छै जे शब्दकोशमे शब्द नहि भेटल जनिकर उपमा लेल, शब्दकोशमे शब्द नहि भेटल जनिकर उपमा लेल, ताहि अनुपमाके कोना कऽ बिसरब, प्रश्न ठाढ़ अछि भेल। छै कविता, एकर शीर्षक छै संवेदना। अनेरो ताकि रहलहुँ अछि संवेदना, स्मार्टफोन पर मूड़ी गोतने अपनहि टा तक संकुचित होइत मानसिकता, मात्र चाकरी करबाक लेल शिक्षा ग्रहण करैत देशक भविष्य, अपना जीबैत अपना माय बाप के वृद्धाश्रमक दर्शन करबैत बौआ के माय बाप, अपन मतक ढोल पीट, अपन मतक ढोल पीट लोकतंत्रक घर के ध्वस्त करैत ओकर अपनहि धरनि, अपन मतक ढोल पीट लोकतंत्रक घर के ध्वस्त करैत ओकर अपनहि धरनि, सत्ता वा विपक्षक, सत्ता वा विपक्षक चमचे करैत कलमजीवी, मौलिक आवश्यकता के घोषणा पत्र तक सीमित करैत जनप्रतिनिधि, सत्ता प्राप्त करबाक लेल, एहि पर विशेष ध्यान चाहब जे सत्ता प्राप्त करबाक लेल नारीवाद पुरुषवाद पर हठात लड़ैत कनिया बर, मेट्रो सिटीक फुटपाथ पर कंबल बटैत काल वीडियो बना रुपैया कमाइत बुद्धिजीवी, आरो बहुत किछु एहन सन देखने हेबै अहाँ, आरो बहुत किछु एहन सन देखने हेबै अहाँ आ कहियो नहि सोचने हेबै, आरो बहुत किछु एहन सन देखने हेबै अहाँ आ कहियो नहि सोचने हेबै कतेक उचित छै ई सब। बहुत बहुत धन्यवाद।